छै ठेकेदार के तोरो घर अखन तनी पोलो न सालली। सालियो न। पाला ताला सब चीज साल के एकदम कहने रहियो रंदा मारल सोन मारलिए, साँझ पड़ल जाइ छै कोनो काम सब नहि चीज देखै कए छै। देलू ठेकेदार साहब। अपने सुनियो, हाँ। या हमरा सबके पैसा चाही, पैसा खातिर हमरा सबके कतनी हम नहि आबै छलू घीच तीर के लाभ लगे। हरदम पैसे चाही। पैसा नहीं चाहिए और काम ताम नहीं करे। अच्छा, ए, उठ ए। अहाँ काम करो, हमरो को नहीं नहीं काम। नहीं, सुन सुन, नहीं हमरो घर पटी से बात करना छे। कौन घर पटी से बात कर? घर पटी से बात जहाँ कर। 4 दिन से नहीं, आइ दए देतै। ना हमरो को ए तोरी के, आइ दए देतै, घूम न घूम। यो आइ 4 दिन आइ से दए बात कर रहल छियै। नहीं नहीं, घर पटी कोना छै? कथी कहै छौ? ए नहीं आब तोरा के क्या दिना से जे पैसा मिस्त्री सब नहीं आबै छै, भागि जाइ छै, पैसा केन दै छौ? तेहन तऽ मिस्त्री सब काम करै छै तऽ आब कते चाही आब तो पैसा? मिस्त्रीये से गप कर, या नहीं मिस्त्री पैसा दे। ना उ बात छोड़ दियौ ना, हमरा गप मिले तऽ काम करू तऽ औजार तोजार लग हम जाइ छी। या या तऽ घर हाँ गप। ओ औजार तोजार कैला समेट के जाइ छौ? मान के चलू अहाँ, अहाँके दरबार में हम ई काम करबै, ई सारा काम करबै, बाल बच्चा छै घर में, छै ने यौ? छै ने। नहि छै? ई कहू तऽ एते आदमी आबि कऽ अहाँके दरबारमे काम करै छियै, ठेकेदार साहब छै, अहाँ घर पट्टी भेलियै ने, हमरा सबके मजदूर भेलियै, मतलब पैसा चाही कि नहि चाही? एते पैसा देलियै ठेकेदार के तऽ एको टका नहि देलक अहाँ सबके। अहाँ ठेकेदारके पैसा दै छियै से? दै छियै ने। के यौ ठेकेदार साहब? ओहि दिना जे अहाँ 500 रुपया देने रहियै तऽ परसुए मिस्त्री खिना तऽ देलियै ओहि दिना, परसू ओहि खुमा दिना। देलियै 500 तऽ हम एकरे देलू, ई काल्हि खुमा कामो करै लए नहि आयल आ आइ आयल तऽ फेर एकरा फेर चाही पैसा। सब एलै ने। आइ फेर चाही एकरा पैसा के। यौ हम से नहि कहै छी, अहाँके एते गप कहै छी, मान के चलू ये 500 रुपया में रोजी रोटी चलते आइ काल्हि के संसार में? डेली के जे झमेला करे कराबै छी अंगना में, कथी छियै? महीना भरि नहि टोकि देला अहाँके? यो सब टाका की कहब, हम तऽ ठेकेदार ने कखन कहबै, आ ठेकेदार के दए देलियै, मिस्त्री तिस्त्री सब चलि एलै, स्त्रियो चलि एलै, वएह वएह मिस्त्री। एहन झमेला करबै तऽ स्त्री के सब कोइ चलि आयत एहिठुमा। कहि दै छी अहाँके, महीना भरि करि दिअ सब। पैसा नहि दैया, ई सब झूठ फूस अहाँ लग में बोलैया। पैसा हमहूँ अपन घरवाला के हमहूँ चिन्है छी। जी, जी, जी। इल्जाम नहि लगाबू, हमर घरवाला देने छै पैसा, कही है ना देने के लिए। यौ ओ इतना तक पैसा देना छलै। हाँ दस तऽ फेर हजार हाँ तऽ फेर आ गेलियै ओ 10,000 में भए गेल। 10,000 देना कते रहै ने। लेबै तऽ? ए, दू कते लेबै? 2,000 रुपया के बांट लिए हँ। तऽ महीना भरि कामो नहि करे पड़त अहाँके, 4 दिन आबै छी आ 3 दिन नहि सुन आबै छी। मिस्त्री, कथी? 20,000 के काम कए देलहुँ सुन ना, ठेकेदार साहब, 10,000 घर पट्टी देना सब रहो ना। नहि छै मालूम। केहन लेबै? 9,500। बाप रे। जी। वही मिलन चौक पर दारू पी लेली बुझली। 500 टका देने दियौ ने तोरा ओहि ना। हाँ। देने रहू या घर पटिए देने। मतलब 9,000 के अहाँ दारू पी गेलियै? हाँ, 500 आइ 500 टका देलियै ताहि दुआरे कहि रहल छी। से सब नहि हेतौ। हाँ, आइ जे छै तोरा नीके से दिया दे। आ हौ, एकटा बात कहता। हाँ। या ई जे छै से एक दिना आबै छै यौ। तऽ एक दिना नहि आबै छै। सुनै ई कोन एना। अथी छियै? एना सुनू, एना एतै एतै सब दिना। अहाँ जे दियौ कहलियै 9,000 के अहाँ दारू पी लेलियै, हाँ। ओ अहाँके प्रॉब्लम है। आइंदा से अंगना में नहीं आना चाहिए आदमी सब, हम कहि देलहुँ अहाँके, नहीं तऽ अहूँके आदमी नहि निकाल एतै देब तऽ काम से, ओकरो सबके काम से निकाल काम देब, हम के कहि देलहुँ। करतै तऽ? हाँ, ई बात तऽ यहाँ एक नंबर करेक्ट कहलियै। मन निकाल देबै। कहलियै ने यौ। अहाँ परिवार पर जाइ छियै? तऽ जेतै ना। हैया हैया अखन ये चलू। हाँ, नहि, पैसा जाउ, एहन जाउ। कौड़ी बहुत नहि, भए नहि, जाउ, गेल। जाउ। काट ले लियौ। आदमी बहुते छै ई। हमरा पैसा ऊपर भए दे, हटो हटो। अच्छा काट ले। यार मिस्त्रियो चलि एतै दोसर तेसर, जाउ जाउ काट जाउ। ले लेबै हम, अपन बनेला अपन सामान लेबै हम। पुर चुकिया। कथी की बात? सब छियै। हर चुकिया चाहिए बनेला अहाँके ई काट। हमर छियै, ए, राखू। ए, केना के पैसा लो पहिले ई पैसा। हमर छियै, नहि, राखू। उ बात नहि यौ, हेतै। देखू यौ। उ कथी देखियौ? नहि नहि, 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 पैसा, पैसा पैसा, पैसा पैसा लो ना, पैसा ना उ बात नहि हेतै। केहन जबरदस्त दियौ ने ई बात एना हेतै यौ। कैल झगड़ा करै पैसा छी। ने कौड़ी दियौ, काम दियौ, दियौ पैसा, दियौ। हमरा सबके मजदूर छियै। यार तऽ हमर छियै ने, एकरा से पैसा मांगबै के? केकरा से मुकाबन थोड़े ए, दियौ। रुक तोरी के, हम रुक। हम ही दै छियौ पैसा, रुक मार तोरी के, हम ही दै छियौ। अहाँ देबै? हाँ हाँ, ले ले, रुक, नहि देतै आब घर पैसा पटी। के घर में ले, पैसा। बात मानबै मिस्त्री ले, साहब? ले, ले। बात मानबै? ले, हमरो देतै तब मानबै। कोई मना गेल छौ? घर में धिया पुता ए, ले, बंद पेटकुनिया कर, पार ले। जा में गेल छै हमर। हमरा लागै छै यौ। ले, दिमाग खराब ए, छै। ले, तोरो के फाटि लिअ तीनू गोरा। ले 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 ले। ले ऐसे हेतौ सब। भाय तू ले। नहि हेतै। काल्हि खुमा फेर उठेबै, ले ले। देख ले। हाँ, ठेकेदार। काल्हि हमरा फेर उठाब, फेर से जाके दारू पी लेब। हाँ। आँय, काल्हि देबै ने नहीं पैसा? देबै। नहि मेरा देबै? पूरा काम होना चाहिए तब देबै, नहीं देबै ओना नहीं देबै। अते दिन में तू चार खेपी पैसा ले चुकला। मिस्त्री के पटिया पटिया आनऽ पड़ै छै, नहि देखै छियै? पटिया पटिया लाबै ना छै। ए, उ घर पट्टी की बुझत अहाँके ठेकेदार साहब? ये मिस्त्री सब पटिया गेला पर जे जे करबै अहींके ने बुझै छै। हाँ। ठेकेदारो तऽ तेहने छै। जे पैसा दै छै घर पर ये जाके चुप से दारू मारि दै छै। ठिकेदार, हाँ। झेले त्याग तऽ पैसा अहाँके व्यवहार ठीक नहीं है, अहाँके व्यवहार ठीक नहीं है। हे अना सुनू तऽ अहाँ सब कथी लए ओते पहिले हल्ला पैसा करै दे दै छै काम से पहिले। देखू हाँ, काम की के- करै छै, काम से पहिले पैसा दे दै छै। देखू तऽ न्यू खोजि रहल छै, अंगना मे आबि जाइ छै पैसा मांगे ला। ठेकेदार कहै छै हम दारू पी लै छी। ए, सुटकुन काका एलै। तोरा बुद्धि नहि छौ। रहती देना करती। हमरा तऽ कम बुध एकटा बात कह। खाम बूद खाम बूद करै छै। ए तू चुप, बीच मे बाजै छ। कए दिन से काम केलियो तऽ हैया ई देलको। अना सुन कहै छियौ। हाँ। कए दिन काम केने छी? हमर आठ दिन, सुनते आठ सुनते दिन। जिंदगी बीत जेतै, आठ दिन पैसा ई कहिया टका मिलतै देलकै। हमरा? 8 दिन आठ काम दिन। केने छी। हाँ। तऽ ई तऽ तोरे भए गेलो रे। आइ सब की एहिमे देबो? तोरो चाही। आ हम जे काम दिया देलियै ठिकेदार कहाँ छौ रे? ठेकेदार तऽ भागि गेलो। ई टटेर आदमी कतऽ से एलै बीचमे? ओ 1500 हम जे काम दिया देलियै तऽ हमर पैसा बुड़ि गेलै। दे दे दे। ए तऽ ई हमरा अखन दे ना। अखनी तऽ ठिकेदार चलो से लिअ। सुन कहै छियौ। ठिकेदार के हाथ में से लेबी कि तू एहिमे से कोक छै? ठिकेदारे के हाथ मे से लेलियै कि तोरा हाथ मे से लै छी? या जे ठिकेदार बूढ़ सूढ़ भए गेल छी। आ ठिकेदार के आदमी नहि छै। पैसा दऽ ने ओकर। पैसा आँखि नहि देखने छी कहियो। काम करै छियै। आ हम काम दिया देलियौ तब न करै छी। ई काम दिया देलकै। बड़का मिस्त्री बनै छै कहाँ दन। मिस्त्री नहि छै तऽ कथी छियै? मिस्त्री। हाँ, ओना नहि। अखनी बूढ़ भए गेल छै तऽ नहि बुझी 8000 के वोल्टेज छै। ए जो कहनी के धक्का रख एके दे बेर मे तोरा के कोनो बोलो मिस्त्री जा मनपुरे से 15 यौ यौ यौ, अंगना से निकलू, जाओ बाहर जाके तमाशा करू। अंगना के जे रंगशाला छियै, बाहर जाओ, ए बाहर जाओ। ना सुन, नहि करतै तऽ नहि करबै, दोसर मिस्त्री लाबि देबो तोरा। हमरा से बात करना छै। तऽ बेमान आदमी कम छै। आ हेतै हेतै से बात हमरा तू पहला कहना रहा। अरे सुटकुन मिश्रा नाम छियै हमर, बुझना छी? आ नून से सुन सम बात बुझै छी। एहन एहन मिस्त्री के एक बेर बंगला फोन लए कऽ करबै ने, 15-20 टा चलि एतै। तू टेंशन नहि ले। ला तऽ ठीक। ए सिटकुन दास जी कहलकै कि हमर नाम छी टमाटर लाल, काम कोनो कमी नहि छै। उ गप नहि दियौ, टड़काबियौ नहि, पैसा दऽ दियौ, पैसा पैसा दऽ दे दियौ। ए सनकल बात नहि बाजऽ। एकरा सबके घर से बाहर निकालू ना, ओ तो लेते ने, ओ लेते ठेकेदार से पैसा लेते की निकाला तऽ सबटा के। ना। ए चलो ना ठिकेदार से। पैसा नहि दए नहि दिअ घर पटी केना ए ना सुन कहै पैसा लऽ ने यौ। ठिकेदार के पैसा दै छियौ। बुढ़वा, ए, देखू। ए, बुढ़वा नहि कहि सकै छी तू। जमाने अखनी छै। तू ये दाँत के खिली तोड़ल जेबे तऽ चलि जो, तोरा सन सन मिस्त्री मुल्क छै। अच्छा ठीक छै, ए, अपन सामान लिअ। हमर ठिकेदार से फरिया लेबै। ओ, सामान। ए चल, तोरा हम दोसर मिस्त्री खोजि देबो। ला ठीक है। ए सामान लिअ, सामान लिअ, हेलो सामान। लकड़ी लए ले, पैसा नहि देलको लकड़ी। लकड़ी लए ले खंडा के, चुपचाप रह, घर पर घुसैक गेलौ ने, ले ना काम भए जेतै। चल ने, एहिमे दाम ऊपर करबै एहिमे। चल, चल।